दियौ ना जल्दी। कथी लेबै बुआ ये? दियौ ना लिट्टी ब्रेड आर दियौ ना। ए, कोना गेलियै? ये छी कथी कहलियै? ये ना ओने गरहाक छै, ओने भागल फिरैया। दियौ ना लिट्टी दियौ, अथी दियौ ना। की लेबै? तै तै कल के कौआ जकाँ। ये तो हम दे ना जल्दी, भूख लागल है ता। ए कथी लेबै? ए ब्रेड लेतै, लिट्टी लेतै, दियौ ना। आय हो तोरा बजे के कोनी तमीजो ने ह। तू बिजनेस कर कर कथी? ए एक बीत के छोड़ा हमरा बुद्धि नहीं सिखबै यार। केना बात बैठ ना दै छियो कि ना? गरहा कबे है ना तोरे घर वाली के अथी से त तोरा पर ये कोई बन बौआ, करता। ये वो तो बैठू। बैठ दै छियो। आ बेसी जे फटाफट कर हम लो लेती पे। अच्छा। चुपचाप गरहा के देते नहीं। देखो निकल हम चल जेबे। चल जेबै जेना हम ईटा कथी कमे लेबही? कर रहे। तो हना कथी कथी हा? ए दियौ ना। चटनी दियो। नहीं चटनी नहीं चाहिए। ले चलो चलो। ये कोटा गरहा के खाइ के लिअ। कथी के हल्ला है भौजी? बैठू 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 अहाँ ई बैठू। हल्ला दे बैठू ये बौआ। ई के छ हो? साड़ी है। जीजा जल्दी बंचुआ ख। ये एकदम है देखे ने छै फूलल फूलल मुंह कान है। की सुनू ना। लेबै? हां। ए, एकरा ये पिज्जा जे है से दऽ दियौ। हैं? हाय। हाँ। केकरा कहै पिज्जा? पिज्जा भाई बखलेला अहाँ नहीं बुझबै। अहाँ के घर पर होटल खोल दियो तो बिलेटिए दियो ना। सुनू हे, ओते महंगा पिज्जा हम सब नहीं राखै छी। सुनू ना। कथी? कनी इज्जत बचा लू, पूरा गांव में घूम लिया कतौ नहीं पिज्जा भेटी। हाँ, तो गाँव में के पिज्जा रखै है? अभी हमर साइड जे है से कहै पिज्जा खाइ पिज्जा, त यहाँ जे छै से दूगो ब्रेड धका कुछो कुछो धऽ दियौ ना, हम मिला लेबै ना। ए अहाँ के साइड मूर्ख यऽ की? जब पिज्जा ई ब्रेड वाला देबै तऽ उ खेना छै तऽ बुझतै ने। अरे मूर्ख की महामूर्ख है, यहाँ हमरा पर छोड़ दू, अहाँ पिज्जा कहि कऽ दियौ, बुझलियै? आय हो। ठीक है जाउ जाउ। कते लेट लगे है जीजा? रे अपन आदमी है, देखै छियै पूरा सामान सब केना ये सब चीज है भेटे। भेटे ना? ना तार से मोबाइल नंबर मंगा दाना। मारबू एके घर में चाकी ना, पिज्जा खाइते खाइते तोरा जे है से फीजा निकालि देता तोरा। औकात हौ पिज्जा खियाबऽ के? है कि हमरा जरे बियाह करा दे, हम जे खेते देख लियौ। हाँ बियाह करा देबो, जरा नेबो के ने रस गाड़ी है तेना निचोड़ लेतो। हां बुझिए तैयार छी हम। लिअ ना प्लेट के बचल लिअ। लाओ लाओ हमरा साली के दियो पिज्जा। जीजा गांव घर में ये जाहिल गवार सब रहे हैं। बाप रे बोलते बाप। कि तमीज नहीं है। मुंह सुप कथी कहल के हो? ए कहल के एहने विद्वान सब रहे गांव घर में। लियो पिज्जा। पिज्जो रखै छी? देखियो। हाँ हाँ पिज्जा रखै। देखियो ये पिज्जा है, धरू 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 खाओ हम ना पिज्जा? हाँ कम कर दियो ना। पिज्जा खियाबे जीजा। आ चमची है? चमची कहाँ है? चम्मच। रो बह के हम आज तक नहीं सोचने छले होटल में पिज्जो मिले है, आज केना पिज्जा चले ले। एगो चमचा दियो ना जल्दी से। दियो ना चमचा। हाँ ए, चम्मच दह ना करछुल के ले दै छै। लियो चम्मच। एगो पिज्जा हमरो जाता पिज्जा। पिज्जा लेबै? हाँ। हे पिज्जा तिज्जा नहीं है बुझलिए ना। आँय? ऊ ओकरा कहलकै पिज्जा बना के दै लए तऽ ऊ देलिए हे उहे ब्रेड के। ए बुझलिए? हाँ लिखाओ। जीजा हाँ ये कौन पिज्जा है? ई गांव के पिज्जा है, गमार पिज्जा। एना गमार पिज्जा है गांव में, एहन बजबै जे तऽ मुंह तोड़ि देब। हम लोग सबके तो शहर में एहन नहीं भेटे है। गांव वाला छियै ना हम, दुख दर्द बुझै छियै। एहिमे बड़ा मेहनत से बनबै है पिज्जा। आइए हेलो। आरो दे कुछ। अभी रुका ना साथ कहाँ का पूछे। हेलो हमरा जरे शादी करू, हम ऐसे बढ़िया बढ़िया पिज्जा खियाब। कथी लेबै दहेज? जूता लेबै कि चप्पल? हम दहेज में कतू लेलो, मात्र तुम्हार साइड के लेब। लेबही? ले ले ना ले। नहीं लेबै। ले ना। खाय काल में हम घर से आ देबो से कहि दै छियै। ए खाइत खाल में दुश्मनों के मारे है। हाँ तऽ ओ दुश्मन है, हमरा सर के कहैया जे हमरा सर बियाह करा दे, अखने बियाह कराब ये। साइड है त कनी मजाक कर लेलकै त कथी भऽ गेलै? ए मजाक कर लेलखिन। जीजा कैला अलग कर छी नहीं खिया है हमरा से नहीं निमन हाँ? लगे। खाओ ना नहीं पिज्जा। लगे। हाँ खाओ खाओ खाओ। टेस्टी नहीं लगे। लगतै कि हाँ अपन काम करू ना, खाए है। नहीं खाए है। खाए तो की करते मुंह में मिरचाई खिएतै? धऽ दै छै एगो। भऽ गेलै, बना के दऽ देली, जाओ अपन काम करू। ए, तो बेसी बजै छ, देखै छ लड़की के तो बेसी बजै छ। हे ओने काम करै छियै। ना कर ना। कथी? एगो उपाय दिया, उ नहीं खाए ना निमन तो उही खिया नहीं, बना नहीं, मुंह के। हमरा ए, नहीं, नहीं, हम- ओते छुट्टी नहीं है। खाओ बढ़िया से खाओ, निमन लागत। टेस्टी नहीं लगे। एना करू ना, ई एना हाथ पर धऽ कऽ आ खाइते चलब, सबके कहबै पिज्जा खेलिए पिज्जा खेलिए। आरो लेबै किछो? आरो लेबै? एगो और पिज्जा मंगा दू? नो thanks. कहू ना मर्दावा छी जे खाइ अहाँ। नो thanks. Hotel में बड़ी बढ़िया पिज्जा है। खाओ अहाँ जल्दी से खाओ, सब लाइन मारी। हमरा होटल में कथी रहे खराब? सब कुछ बढ़िया रहे। जे जे रहे। खाओ ना खाओ, अहाँ कथी करै छियै। आँय? हाँ, पानी दह, पानी दह। कतऽ है? ये कोन पानि पीतै? आँय? कोन पानि? पोखरी के पानि दह ना। हे ओतै ओतै। छी छी छी, वो पानी नहीं पियब हम। तऽ कहलकै पोखरी के पानी देले। छोड़ दियो, छोड़ दियो, ओते ढौआ नहीं है, खाओ जल्दी से। कते भेलै ढौआ? कते ढौआ भेल कहू तऽ? आँय? कते ढौआ भेल? दूगो अथी के। कथी के? दूगो ब्रेड कते? ब्रेड कने पिज्जा के पैसा लेबै ना। की कहै छै 510 रुपया। ए, केना हम अहाँके दऽ दू ओते रुपैआ? है केना दै छै? पिज्जा देबै तऽ पिज्जा के पैसा लाउ। ए, पिज्जा अहाँके एगो ब्रेड छल तऽ पिज्जा पिज्जा करै छी। ए, बेसी नहि बाजू, कहि दियै जाके। आँय, कहि दियै। कैला कहू? हाँ, तऽ पैसा दू ने निकालि के पिज्जा के। 20 रुपैआ भेल ना, तऽ 510 केला कहै छी? 510 भेलै, पिज्जा के दामे है लाबऽ 510। जल्दी, खा के नखरा करै छै दोकान में। जल्दी लाउ, ओते टाइम नहि है हमरा। 10 रुपया नहीं जा, 500 धरू। 10 रुपया दऽ देब कहियो, बुझलियै कि नहि? जाओ निकलू ग। ठीक है, ठीक है, होतै। बाजू। जीजा, 30 रुपया पर लू ना, हाथ पुछबै। नहीं है हमर होटल में 30 चल, रुपया चल। पर। यार, 510 के पिज्जा खिएलिए। 510 के और खा लिया ना। नहीं नहीं नहीं। लिया ना, हाथ पोछू। हाँ, लियो टिश्यू पेपर। चलू ना, आ 10 रुपया पिज्जा खिया देली जोड़ ना। दिया। चलू चलू। ओहो पाइ 10 रुपया जोड़ हमरा देबै। जरे बियाह कलू सटे। ए जोना, मूड खराब कर देले आ बात करे। ए, तोरा कोनो जगह नहीं मिले, हमरे दोकान में बियाह कर जा। जाइ छियै। ए, अहाँ की पैसा करे दऽ बड़का दू। ओहिपर? हमर खाता में लिख देब। होतै होतै जाउ। होते होते खाता पोखरी दोकान में चले है। ई लडुआ भैया केना अपना साइर के बेवकूफ बना देलकै, ई बात तऽ भौजी के कहऽ पड़तै। चल। जीजा। ए, कतऽ गेली? बाहर निकलू, देखलू पिज्जा खा के आबि गेल। चलि एलियै? हाँ, चलि एलियै। ये तब आब तऽ खुश भेलै ने गे बहिन। कथी भेलो? जेहन शहर में पिज्जा अच्छा लगैत रहे से निमन नहीं लगैत ए, रहे। निमन नहि लगै है, ढौआ तऽ बराबरे लगलै या। अब गांव में मतलब गांव घर में कहाँ वो शहर वाला पिज्जा मिलते? गांव देखी के माय गे। ये सुन ना कथी गे। वाला? ए, पिज्जा खेलकै या तऽ 510 रुपया के खेलकै या। 510 रुपया? हाँ। 510 रुपया में तो हमरा 15 दिन के तरकारी चल अबै छलै। दीदी, ऐ मन पच पचाया। कथी भेल? एकरा कथी भेल? मन पच पचाया, बड़का भाई पिज्जा खा के आयल है। ए, मन पच पचाय है। पिज्जा खाए तऽ मन नहीं पच पचाय, दोसर चीज खेलत ताहि दुआरे मन पच पचाय है। कथी खेलकै रे? कथी खेलकै? पिज्जा नहीं खेलकै दुकान में? नहीं खेलकै पिज्जा। तऽ कथी छलैया? ई जे है ने लडुआ भैया, अपना तो उल्टा मूर्ख तो भैया के आयल 510 रुपया दऽ के आयल पिज्जा के, आ खेलक ब्रेड। अब ब्रेड कते रुपया है? 30 रुपया दाम छलै। जो बाप आ दऽ देलकै 510 रुपया। तो हम कहै छलियै हमरा काल्हि वोमिट होय के मन में, हम नहीं रहबै घर में। वोमिट के सुनू ना, सुनू ना, ब्रेड नहीं छलै ब्रेड। अपन घरे चलि जेबै। हम की करू? एमहर आउ, आँय? एमहर आउ, के? एमहर आउ। जब पिज्जा सही के नहीं खियलियै तऽ 30 रुपया के चीज 5 से 10 रुपया में केना उड़ा देलियै यौ? अपने बहिन घोड़ा हो घोड़ा, खाली पिज्जा पिज्जा कत सब पिज्जा। हाँ तऽ अपन कुछो कहि देती ना, मूर्खो के होय हद होय है ना। दिमाग दिमाग से पैदल आदमी कहे का टुनकी वाला 510 रुपया कत से दऽ देलियै हैं यौ? अगर हम नहीं छलियै देबऽ वाला, दुकान वाली जबरदस्ती कहे जे पिज्जा कहि के खेलकै या तऽ पिज्जा के दाम लगतै। 510 रुपया लऽ लेलक। मूर्ख हवा कहीं का। तू दुकान में कहो पिज्जा के ऑर्डर करबो तऽ पिज्जे के रुपया लेता नहीं तो से। तऽ ब्रेड रहे तऽ ऑर्डर के तब ना ब्रेड के तो रुपया वो लेता। पहले कहलकै नहीं है, हम कहुना सार के समझाबऽ ला कहलियै जे कहुना कुछो दऽ दियौ। ए, एकरा हम भेज दै छी शहर। निकालि दियौ, हम हमरा नहि, हम नहि सम्हरतै। भौजी, कथी? अहाँ बहिन के पिज्जा खाय के मन है ने? हाँ। हमरा जरे एक ना पठा दियौ ने मार्केट, हम ओतहि पिज्जा खिया देबै। लऽ जो, लऽ भगले जो, कि लऽ नहीं? जो। आँय? भगले कि नहीं? मरते मरते ई कोट सर का दे। ल जो भारी पड़ल, हम भेज दै छी शहर में। जो ना शहरे में भेज दही ना। शहरे छै। झाँव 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 करैया, ठका गेली। भोर से भोर ककर मुँह देख कऽ उठल छलियै से नहि जाय।